हे एगो जे हमर बुढ़िया है हमर सास बुढ़िया मुझर की मन तो करैया एते के तरकारी में पानी अथी कथी नून धऽ दी ताकि पानी पीते पीते बुढ़िया पेट फूल के मर जाए। बजर खसनिया एगो बात कहू ये के नहीं चाही हमर घर वाला हमरा साथ में रही ना ये? हेलो। अहाँ सब चाहे तो भी नहीं है हमर घर वाला हमरा संगे संगे रहे। हाँ देखी छी दीदी कहीं। हाँ हमहूँ चाहे छियै। चलि एलै बुढ़िया जहर के पुड़िया भात खाय में कुड़िया कुड़िया। हेलो। कथी के हमर नाच चर्चा चलेगी? कार के बात चलि एलै आब टाइं टाइं करे। जे कोनो जाइ छै कि हमर बदखाय करे लगै छी खिधास के। नहीं हम कहलिए के दिया के हमर सास कते निमन मन त करी अंडी के तेल लगा बघंडी के तेल लगा आ तितर से लगा गत्तर से साइड देती। अच्छा जो ना अपना माय के ससैर दिया अर्री तेल ला के गतर ससैर दिए। ये सुनो। की सुनबै? एनी सुनो ना। कह ना। कहली या फगुआ लगचियाई लगलै। हाँ। आ घर में कतो के आय उपाय नहीं देखे छी फगुआ केना मनबै एहि साल? रामलाल के पठा देबी कतौ कमबै ला तऽ नहि हेतौ, हरदम मुंह लगा राखने रहै छी वही से हेतै कमा आ वही से या फगुआ ललचा गेलै। हाँ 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 हम बुझै छलियै ये बुढ़िया के नटंकी। जो कहबै के ढौआ कौड़ी घर में घटि गेलै, नून तेल चाउर घटि गेलै त लेने लेने ई बुढ़िया हमरा घरे वाला पर चलि जेतै। ई त कब चाहे एकर घर वाला कब चलि जाय पता। ओकरा पठा दही कमबै ला। कहुना हमरा घर में 15,000 खर्चा हेतै। ओहिना नहि होइ छै। 15,000 खर्चा होतै त पौर साल हमर बाबू देने रहे 15,000 रुपया दूगो बकरी बेच कऽ। बाप दादा खाना ढुकल छौ कहियो एकटा भार लऽ कऽ एबे ने केलौ अगर बाप दै छै 15,000। अहाँ छियै ने गवाही? कते कोई गवाही छै हमर बाबू बकरी रहे बेचने? ओहिना गवाही तोरा मुनकर रहै छौ। हाँ, देखलियै? कहलकै सुगरा गवाही हरिण देल आ सब हरै के जंगल गेल। बुझलियै ने? खाली नहरे के बड़ा रहै छै। हाँ हाँ बेसी भाषण नहीं करू। हमरा वो झगड़ा झगड़ा के मूड में नहीं छी लेकिन हाँ हे हम ओते नहीं बुझै छै। चुपचाप रामलाल के पठा दही कतौ कमबै ला। एको बेर ही घर से नहीं टस कर दै छै अंगना से ओकरा। कमबै ला की जेतै? जाबो रहे बेटा देखियो हमरा आवा बस में ताबत जतऽ कहियो ततऽ कमबै ला चलि जाए। आब तऽ बियाह के लिए तऽ पड़ि गेलै एकरा बस में ने, ई ने पठेतै कमबै ला। हे सुनू बेसी मुखिया जी के भाषा नहीं करू। आ हे हमर घर वाला कतौ नहीं जाते कमाई ला। गे दीदी गे दीदी कते कोबला केलकी हमर माय तब जाके चोकर चुन्नी मुंह वाला हमरा घर वाला मिलल। आ यो हम ई बुढ़िया हमरा घर वाला के पंजाबे कहीं पठा। हम नहीं जाई देबे। पछवा बोहैया मछरा कटैया। आओ ना मच्छर जाली लगा दी छी। पछवा बोहैया बोहैया मछरा कटैया रातिया का नींद नहीं आबैया कनिया मन परैया। पछवा बोहैया बोहैया मछरा कटैया पछवा बोहैया बोहैया मछरा कटैया रतिया का नींद नहीं अबैया कनिया मन परैया। कैला कहने छी ये कैला कहने छी कुत्ता काटि लेलक आ फेरू। अगे एनी आगे की भेलियै? अगे म्या के देखलिया दिन रात वही कबछनिया बुढ़िया के देखे छियै माय के देखलिया त एना कहै ये वला के जनमपुर वाली ये की छै। अहाँके छोड़ि कऽ हमरा कतौ मन नहि देगा। आ my पछुए ने पुरे जे हेरे जो ने पंजाब। तू एतो अहाँके माया से प्यार नहीं करिए ये ये मसुगा, अहाँ नहीं जाओ की? गए सरस्वती माता, एगो के चाहते जे कनिया के छोड़ के जाए बाहर गो? भैया गो, हमरा माय के कह दे तो हम फगुआ के बाद जेबे पंजाब। हाँ, नहीं नहीं, फगुआ हम नहीं है, हमरा छोड़ के नहीं जाओ। मैं कोने गेले ये? My ओने है, my my. हाँ हाँ, जी सर। तोरा हम है कहिया से कहै छौ ये फगुआ ललचा गेलै जो कमबै ले, उ कहै छौ हमरा मन नहि कहैया जा दे के, आ तू कहै छी हमरा मच्छर काटैया, तऽ कमाइ कतऽ से हेतै? कनिये धान के बगिया नहि होइ छै, बहुत धान के पुआ होइ छै। हाँ हाँ बुढ़िया, आओ हमरा घर वाला के सिखाबू ना। भरि गाम जे तोहर घर वाली आ तोहर धिया पुता जे खाइ छौ, तकरा भरि गाम देबै ने खाइ लए? एने सुन ना, जाय ते पंजाब जेबे करबे तब तू जो दुआर पे कुटी सानी माल जाल के करिया, कनी भैर मन कनिया से बात कर ले छै। मैं अब 3 महीना के बादे भेटल है। वएह कनिया से गप करैत करैत लोगा बेटा तक कमिया के फगुआ में एबो करतै, आ तोहे ई बकलेल। हाँ, हमरा ये घर में तंग के के हमरा माथा चढ़ गेल। जेबी कि नहि जेबी? और जेबे जो ने तब गप करे छै 2 मिनट। कहिया जेबी, कहिया से कह ना। परसू खिना चल जेबे, ट्रेन के टिकट कटा लेने छै रिजर्वेशन। ये ये हमरा से बगैर पूछले कटवा लेली। रे हम जाइ छियौ कही से ना बैग में गलत हमरा दे दो, जल्दी जो, नहीं तो बाप से भेंट करे हम करा देबो कोढ़ी। हमरा दिस की ताकै छी? एहन चंडलिया सास केकरो निधि है भगवान, बच्चर खास होय बुढ़िया के। ये सुनो ना। हाँ। नहीं जाओ। ये ना सुन रही, कहिया मोरती करीक भी बुढ़िया आई? पता नहीं। हमरा तो मन कोई एक बात को तो अपना आर के कति प्रेम छे, आ तकर बाद ई प्रेम के जे छोड़बै चाहे जे हमरा नहीं नीक लगैया जे ये सुगा, ये नहीं जाओ, ये हम केकरा हम भोरे भोरे मुंह देखबे? जेबै ने तऽ काम केना के हेतै? ई जे ढेनमा मेनमा छै, एकरा आर के फीस तिरेली स्कूल में से। एकरा सब के हम नहिरा पठा देबे हम। अरे स्कूल में गेली रे, मारबो थोथने झाड़ी देबो। स्कूल वाला ड्रेस में ई छोरा छलिया पेशाब क लेने। ए तरीका सरस्वती पूजा करला से नहीं जे किताब स्कूल जेबी कि नहीं जेबी? जो न रे जल्दी रे, गुलटन में ललटन में कहाँ? ना से छोड़ दे। अच्छा, छोड़ दीजिए। आज सरस्वती पूजा चाहे नहीं गेली तो नहीं गेली, काल से स्कूल नहीं जेबी तोड़िए देबो। अपना दोनों कोई बात करू नहीं ये। ए सुनू ना। हाँ ये। अहाँके जे किछु होइत ने हैत ने तऽ हमरा चिट्ठी लिखब। नहीं ये, हम नहीं रहबे आमिला। ए, सुनू ना। हम नहीं सुनबे। कनिया के मुंह देखला से, गुलाबी पान खेला से पेट भरतै? पैसा तऽ कमबै पड़तै। आ सुनू ने, कहै छी अहाँके जे मोन नहि लगल लगत तकर बाद हमरा फोन करब, नहि तऽ चिट्ठी लिखब। प्यार होने, हाँ प्यार होने लगी मगरूर की हमसे खत लिखना। ए रानो। पीछे में ये सब टोन मार दी। एना दुनू गोड़ा में धड़फड़ धड़फड़ भर जा, टप टप मारैत रही छै। सुनू ना। नहीं जाओ, ये हमर सुगा ये। अरे अम्बाला छानी कते दूर छै गो? एक बेर ट्रेन पकड़बै तऽ भोर में हँसिन घरे में। की कोनो बेजा कहै छी? अपना आरके प्रोग्राम गेल रही ना, ए गेल रही खो। हाँ जे जेबे करबै। जे पड़तै ना। सुनू ना। तोरा ला हाफ पेंट ने नेबो, तोरा ला जीन्स पे। ए तेरी के हंसै छी। रे छोरा कोई ना नहीं लेवे पापा, नहीं लेते। नहीं लेता तो नहीं लेते तो ओकर बाद नहीं लेते। अथी। हाँ, यो माई के दर्द बुझी ना रे बेटा। ओए छोड़ा बेर में अहाँ के दरभंगा लागल दून ये। हाँ हाँ। ई बड़ी 57 साल बाप रे जन्मबेन करी जन्मबेन करी आ कोन ने सुइया देल के हराई सीना छै। आ सुन ना। नहीं, नहीं। ए जन्माले नहीं ते छोरा नर्स के एक लात मारल कि नहीं ये। आ हे ई जे छै से ममहरे में जन्मल मोबाइल वाला। हाँ हाँ। आ सुनू ना। हाँ। हम जे छै से देखियो रिजर्वेशन टिकट बना लेने छियै। आब जे छै से देरी करबै तऽ काम नहि हेतै। फगुआ में नहि बेसी तऽ 15-20 हजार टका खर्चा हेतै। पुआ खाय ले लोग के निमंत्रण दिए पड़तै कि न काका गो? दिए पड़तै न, जकर खाय छै दिए पड़तै न। आ रंग अबीर खेलबै आ तकर बाद दुनू प्राणी रंग अबीर खेलबै, फगुआ में एबै तब न। बहुते जे छै से आदमी बाहर में रहै छै आ फगुआ आबै छै तऽ ट्रेन पकड़ि कऽ आबै छै ने गाम सब गोरे। ये तब अहाँ फैसला कऽ लेली जेबे करबै। आ जाय पड़तै की? तऽ सुनू ना, हमरा तऽ केनाइए कथी करू, लेकिन तऽ कब जाइ है तऽ। यह माया प्रेम खातिर जे छै ने डी डाबर बिक गेलै लोक के। मोछ मोछ कटा लेलियै आई पम आयल छै ने हमरा कनिया ली बात से केना के बजी, बड़ा जुलूम के आदमी छै। एने सुनू। हाँ ये हम अहाँ के जे अगर बर्दाश्त नहीं है तो सेम टू सेम जे रख दे तब तो बर्दाश्त है नहीं है। सुनू ना, आइए पक्का जेबे करबी। हाँ ओए तो जेबै ना खजूरिया आरू कहिए लए के पका अच्छा देले। तो सुनू, जायब ना तो एगो कथी कही ओकरा डिजिटल फोटो, ये हमर सुगा डिजिटल फोटो एगो निकाल के हमरा दऽ देब आ हम अपना जे बिछौना है हाँ। हाँ वही के अहाँ के सिरहाना लग ओकरा टांग देबै आ सुबह शाम अहाँ के देखबै हम सुगा। गे बाबू गे कते प्यार करै छै, उतरार के करै छै गो। ओए हौसली तऽ बुझली ई चारि अढ़ाइया ई छी सबके घर के बात छियै। हमरा घर में एने खटर पटर रहै छी तऽ हंसै छी जेना लगै छै अगर बियाहे ने छै कुमर छल्ला नहि छै। एकरा बियाह में ना तिलौरिया घट जतै, हंस दियौ ना बज्जर खसे। आ छोड़ दे, करबे करै छी तहिना के फटक दलाली तब हंसै छी ओ सब की। एने सुनू ना। हाँ ये एगो फोटो स्टूडियो कतऽ छै कोई एकरा डिजिटल बनवा दै छै। या हे सीधे सीधे। ए सीधे? हाँ। क्या टका लै छै फोटो खिंचाओ? डिजिटल खींचेबी कि ऑटो साइड के फोटो? हाँ हाँ कलरफुल ओकरा कहियो ना। अच्छा पैसा टका लए के एबै तब कहियो कि मुंह देख के खींच देतौ। चल ना पैसा लए के अबै छी। हाँ चल आबै छै पैसा लए के। हे बंद नहि करियो दुकान का। ए मुंह केहन लगै छै, बड़ा मन खुशी आइ तलिक एकटा बोहनियो नहि भेल छै। बनिया वाला खींच दियो अबै छी। हाँ आबै छियै। जखनू से दुकान खोललिए तखनू से एकोटा ग्राहक नहीं एले। एते कि नहीं आई एते किछो नहीं फुराइए। देखे छी एते खाल तो इंतजार करिए लेलिए तैयो देखे छी आधा एक घंटा आबे है कि नहीं आबे है। देखे छी देखे छी दूर दूर एकोटा नहीं आबे है। आइ ककर मुंह देख के एलिए जे एकोटा नहीं ग्राहक आबे है। हेलो और दुकान बंद नहीं करिए रे, आबै छी रे। या जरा सुना है बुझाइ छै आबि रहल छै कोई। या बाप रे बाप, फोटो जे खींचबे बोली की हम बन जेबो धर्मेंद्र आ तू बन जिया हेमा मालिनी के my. सॉरी सॉरी सॉरी। My नहीं बनबे हम। चल। हमने सुन लिया, कथी बजलो हमने सुन लिया। या। बुझाइए नहीं एते दुकाने बंद कर दै छियै। कोना छौ कुर्सी आरू रे? आँय? चलू। ए बाप रे, कते नीक स्टूडियो छै यार। ए, नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार। नमस्ते। नमस्ते नमस्ते, हम सबको समझते हैं। कतऽ फोटो खिंचेबै? हाँ। हाँ, आउ ना आउ ना। बाप रे, एक एक डिजाइन, एक एक डिजाइन के फोटो हम खींचे छियै। पूरा जिला में हमर नाम है फोटो खींचे वाला। भने चलि एलियै सही दुकान पर एलियै। अपन डिजाइन तऽ तोरा नीके नहि छौ, लोक के डिजाइन डिजाइन के फोटो खींची रे। ये देखी रही छोरा के चश्मा। ए, ऊ पिन्हा के घिचबा। ए, पिन्हा के ए तऽ ला ने, कुर्सी कहाँ छौ? भैया आबै छियै तऽ चलिए सोचि के राखि देने। ल ल, बैठ। बैठबो की ठड़ा? आबो फूल साज के होना चाहिए फिर। एकदम पूरे फूल के हेतै। अहाँ बैठू पूरा ने। डिजिटल वाला। हे हे, खराब आदमी, ओन्ना के ठड़ा भऽ के कोई फोटो खींचे तऽ नीमन जगह बैठो ना। पकले लागे के ई खोलो ना, ई कोन डिजाइन है? ए हाँ, साँची हम कहिए टाइट छी, पकड़ ने। खोलो खोलो, जल्दी जल्दी। फोटो जी छै। हाँ। आब हम कनी हैंडसम लगै छी गो। ये दीदी के दीदी, कोना सौतिन के नजर नहीं लगे हमरा घर वाला पर। एनी आवता ये। ऐ, मुंह पर थूक दै छी, फोटो नहीं निकले दोगे। नहीं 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 नहीं, नजर उतार नजर दिए। उतार ली। हाँ। ले। देखै छ देखै छ, एना के फोटो के घुचबे है। दूटा कुर्सी में अये बैठो बैठो, एहिमे निमन जगह बैठो। हाँ। आ कैमरा कहाँ छोड़ी? कैमरा वएह नहि देखै छ लगल है वएह। ए अरे बाप रे बाप। एना के के? दुनू गोरा घिचेबै। हमर हमर तू एने समस्या बुझ। हाँ, कह। हम जे छै से तोरा पंजाब जाइ छियै कमबै लए। हाँ। हमर कनिया जे छै से हमर थुथना देखते सुबह आ शाम तक खातिर फोटो खिचबै छै। थुथनो बड़ी नीमन है। तोरा से बेजा छै रे, एके रत्ती केस नहि छै। केस रहिती तऽ तोरा नन्हे जुकान लग दियो हम। ल ल, ठीके ठीके, टांग टांग सरियाब। लेकिन फोटो के दाम था कि नहि, कते लगै छै? एगो फोटो घिचेब तऽ 100 रुपया आ 5 गो घिचेब तऽ 300 रुपया। तऽ कोन लेबै? एगो वाला। एक गो वाला। ए, केसो रोपि दिह। तू टेंशन नहीं लेवे कर, सब किछ टिको रोपि देबो तोरा। ए ल। हे मोछो। मोछ ल उल्हन देने छै, गोड़े कनिये मोछ बना दिए रे बीरबल बादशाह जो। एकदम टिकी ओहो जन ई स्टाइल निकालि देबो। भेलो? फोटो। हाँ ल, ई हटाब, ई हाथ सीधा कर, घिचे फोटो ओइ लस। हाँ, कैमरा वाला रेडी छ? हाँ हाँ, रेडी है, ल। ये कनी स्माइल। घिच। फोटो। स्माइल स्माइल, कनी स्माइल। तोही कभी स्माइल की, ऊ कहते स्माइल रे। हे, हम घिचे वाला छियै ने कैमरा, हम अपने ले सर रिमोट दाबे तऽ घिचा जेतै। हाँ, कथी कहै छी रे? शर्ट। ए, तोरा कहलिए फिल्म शूटिंग लेला, कहै छी शर्ट शर्ट शर्ट, फोटो खींचने। कोन ककरा से आइ पला भगले, ककर मुंह देखने छलियै फोटो दिमाग। वाला ये। ठीके है, देखा दै छै फोटो तोरा, एकदम निमन धऽ देबऽ। नीक से खींच नहीं। हाँ, उ लाइट मारे है ने, ओइसे मुंह चमकबे, बुझलो ने? जै बेर चमकतै तै बेर और हीरो जकाँ लगबऽ। अरे स्माइल प्लीज कहि ने रे। ए, महग भूसकोल छै कैमरा खींचे वाला। और कहियो फोटो खींचने छी कि हमरे टा खींचे छी? ए। घिच देबै, घिच देबै, ल ल। स्माइल प्लीज कहाँ कहै छै ई? बकलो। तू टेंशन नहि लेबै, एहन एहन फोटो घिचेबै ने, एहन फोटो जे कहियो हमर नाम याद रखब। ए, बकले छी, फोटो जे खींच लेते तऽ हंसायल हेतै फोटो में, ताहि दुआरे कहै छै स्माइल प्लीज। बकलोल हा सब भागा की हम एकरा से कहा ने स्माइल। स्माइल प्लीज रे। हाँ हाँ हाँ, कैमरा वाला बैठो बैठो, ला आ जोर से कह तू स्माइल प्लीज। 32 टा दांत देखै छै रे। भेलो? हाँ हाँ, घिचा गेलै देखलो। हाँ हाँ, भऽ गेलै। बढ़िया से स्माइल प्लीज नहीं कहलकै नहीं ये। कहली। कहलकै कहलकै। अगर फोटो अगर मुंह झोसा जकाँ एलै, सब पैसा तोहर रुपया में बदलि देबो। अच्छा काल्हि खिना एबो? हाँ काल्हि खेम आबिया। फोटो ले ले। हाँ, एकदम तैयार फोटो कऽ देबो। पूरा फर्स्ट क्लास। डिजिटल। एकदम फर्स्ट क्लास। बजर खसुआ हमर घर वाला के फोटो डिजिटल ले रहा तो टिकी में के लिख सुरेर लेबो। अरे कते पैसा पैसा अखनिए दे दै छी। हाँ हाँ, पैसा तो दिए पड़ता, लाबो लाबो जल्दी। ये आ कोई जट्टी रति बिगाड़ देना मुंह कान तो अब। हाँ तो पैसा अखनी नहीं देना, एबै तब लेबे तब देबे। हाँ नीमन फोटो रही तब पैसा देबे। लेकिन अहाँ जे खिसिया लै छियै जेना लगै छै कि ओ चंद्रमा के टुकड़ी रह। 7 जन्म में एहन बहुरिया हमरा नहीं दिए जनकपुर वाले। I love you. बक बक। आब कथी भेलिए? ई भेलै जे हम तोरा से दूर भए रहल छी, हमरा ओते प्यार मलार करबू तऽ याद एतै उधर, ताहि दुआरे झगड़ा नीक। चल चल लाबो ना पैसा, लाबो ना, नहीं तो काल्हि होने फोटो बनता, पहले पैसे दे दे। ए तो एडवांस नहीं, बिहान नहीं, अभी एडवांस दे दिया तब ने हम फोटो। आधा पैसा दै छियौ अखनी, आधा पैसा फोटो लेबो तब। होते होते जा। चलो ले चल। अरे यार केहन आदमी से पला पड़े, पूरा दिमाग चाट लेल हमर। कोनो बात नहीं, रुको हमहू देबै एहन फोटो नहीं तोरा। आब तू काल्हि, काल्हे पता लगतौ। रुको लग।